हमे यहाँ जेठ बेटा पुतोह छियै। सब चीज देलकै छोटका बेटा के करबै हम। बाप रे, बुझाइ छै एकरा कोइ सिखेलकै पढ़ेलकै ई केना। जेठकी छै ने, जेठकीए में अपन खेतै। अरे तोहर बहु जे करै छौ से हम खूब नीक से बुझै छियै रे रमखल्ला। ऊ तऽ हमरे फाट में छै, जकरा लए छै तकरा लए जेतै। जे तोहर बहु मंगल करै आ कि बुध करै छौ, हाँ। हमरो आर के जे खेबै पीबै तऽ तूनु उपाय कए के राखि दै छौ। चल रे तोरा नहि के छै था अखनी धरि कतऽ गेल छै नहि गेल छै, 12 बजि गेलै, नहि भेल रहै छै भनसा, तऽ घरमे ताल लगाने रहै छै भनसा खातिर, अभी बना कऽ बैठल छै, अभी तक नहि आयल छै। भए गेल भनसा? भनसा नहि भेल रहै छै तऽ ताल लगाने रहै छै, भनसा भए जाइ छै तऽ चलि जाइ छै गाँव घुमै लए भरि दिन। भए गेलै तऽ नहि कोनो बात। खेलकै बाबू? बाबूके अहाँ फिकिर छोड़ू ने, अपन फिकिर करू ने, बाबू जकरा देलकै तकरा लऽ जेतै। हे ओना के बजै छै, बाप फेर बाप छी ने, ससुर यहीँके छी ने। सब चीज देलकै छोटका बेटा के करबै हम, हमरे देलकै से। केहन बात करै छै यहाँ, हमे यहाँ जेठ बेटा पुतोह छियै। अरे देलकै तऽ देलकै, अपने बेटाके ने देलकै। बुढ़बा के बात छोड़ि दियौ, अहाँ खेबै तऽ से कहू, अहाँके दै छी परसि कऽ। छोड़ि दियौ, हम अखनी नहि खायब। हम एकदम हमरा छै ने रातिमे कनि खा लेलियै ने, गैस बनि गेलै, भूखो नहि अखनी जागल छै, कनि कालमे खेबै। यहाँके बोलू भूख लगल यऽ तऽ बैठ कऽ खा लिअ। चल जाओ एकदा फेर गांव घूम के आबू। जाइ छी हम घुमि अहाँके तऽ फिर। वएह कामे यऽ दिन भरि, कोनो काम यऽ? काम धंधा छोड़ि कऽ बैठल रहै छियै। यहाँ तऽ बुझबे नहि करै छियै, हम चारि गोड़ा लग नहि जाइ छियै, चारि रङ्गके बात नहि सुनै छियै, सीखै नहि छियै, तब हमरा मने नहि भरै छै, पेटे नहि भूख, पेटेमे नहि भूख लगै छै। यहाँके बेसी हतार छै, भूख लागि गेल छै तऽ यहाँ खाउ, हम आबै छी तब एक दिन लिअ खाउ। टुनकी वाला के इएह कामे रहै छै, भरि दिन घूमै छै, खाइ छै, ककरो मतलबे नहि रखै छै। घरमे बुढ़बा के बेसी टेंशन लै छै, अपन खेतै से नहि टेंशन लै छै, आ बुढ़बा के टेंशन लेने रहै छै हर हमेशा। जाइ छियै एकरा खातिर हम कते भूखल रहब, हमहूँ अपन देह के साधने रहब। जाइ छियै अपन हम खा लेबै छियै, अपन खाइत रहतै। देखी गो भाई, सुतल छै अंगनामे। यौ मरियै, देखी केहन नींदमे सुतल छै गो बा। ये उठू ना, ए सुनै छै ना? बाप रे बाप, एते नींदमे कहाँ आदमी रहले है। ए कहलहुँ बनेने छियै ने खाय ताय लए किछो? भूख लागि नहि गेलै। पाबनि से नहि बनेलियै। ले कहू तऽ अहाँ पाबनि करने छियै, हमहूँ पाबनि करने छियै, आ बुढ़बो पाबनि करने छै। ले कहू तऽ पहिले, आँय एते नींदसँ सुतल छलियै आ हमहूँ अहाँ पाबनि करने छियै, हमहूँ तऽ पाबनि करने छियै। मतलब भरि दिन हम कोन पाबनि करने छियै अहाँ खातिर? हम भूखले रहबै आ बुढ़बा जे छै से ओ काम करिके एतै अखनी, आँय ओ भुखायले एतै, एतै घर जेतै जखनी जे देखतै टाइम भए गेलै। अखन कते बजै छै? अहाँ केहन नींदसँ सुतल रही कहू तऽ? नीक बात कहै छी तऽ अहाँ हमरा पर लगैत रहै छै कखनो गढ़े बात। अखनी भनसा बना कऽ राखि देने रहतियै, सुतल रहतियै, कोनो मतलब रहै? तऽ हम तऽ पाबनि केने छियै ने। गो बात, दुनियामे सब ने पाबनि करने छै। हे भगवान, देखियौ तऽ के नहि पाबनि करने हेतै? कोन कहू तऽ पहिले, आ सबके अङ्गनामे पाबनि वालीके भनसा बन्द हेतै? अङ्गनामे सब पाबने करै छै लोक, जर जनजाति भेल जे पर्व करै छै तकरा नहि खेलक, ओ नहि खेलक। आँय अहाँ खातिर हम कहू तऽ आब अहाँ खातिर घरवला नहि खेतै? बुढ़बा अहाँके देखियौ तऽ गेल छै, ओ चौरीसँ जे जेतै एखन भुखायल जेतै, एखन ओ खाइए लए माँगतै, हम बुझै छियै। कतऽ खेतै ओ? ओकर मतलब नहि ने छै हमरा, ओ अपन कतौ खेतै। कतऽ कोन टोल पर खेतै ओ? आँय, आँय? अपन चौके पर खेतै, ओ कतौ खेतै। गौ अहाँ अपना बाबा। मतलब राखू ने, बुढ़वा कतौ खेतै, ओकरे मे खेतै, दीदीए मे खेतै। भेलै या हम मानि कऽ चलू नहियो खेबै तऽ कोनो बात नहि छै, बाङ्गियो चाङ्गियो कतौ अपन टहलियो। बुढ़बा कतऽ जेतै दीदीमे खाय लए? छै अपना जरमे जेतै बुढ़बाके जरमे? हँ तऽ बुढ़वा जेतै अपन चौक पर खेतै, बुढ़वा के नहि छै मतलब हमरा। इएह बोली सब अहाँके नहि नीक लागैत रहै छै हमरा, बुझलियै ने? कथी मे बोली नीक लागैए बुढ़वा के? इएह कहै छै तऽ मुँहे लगल केना फटाफट उठै छियै। निमन गप कहै तऽ नहि मुँह लग फटाफट उठै छै। बुढ़वा या तखने दूटा बात कहत, कहू तऽ ओकरा लाटमे हमरो कहतै ने। अहाँ कथी कहत? हमरो के पाबनि नहि करना छै? हँ, हमरो के पाबनि नहि करने छै। जाउ चौक पर खाय लेब अहूँके तऽ जाउ चौक पर खाय एते टटायल बोली रहतै गाँव। अरे बाप, कते प्रेम से एलियै, हम कहलियै उठबै छियै जाइतियै के कनि प्रेम से भनसा तनसा बनल हेतै खेआम। हमरा देहमे शौक नहि छै, हम नहि कर सकब। दुनिया दहानमे आओर कोइ पाबनि करै छै कि नहि करै छै लोक? हमरा देहमे नहि सकी, अपन जाउ कऽ के खाउ, जा जा खाइके यऽ ने, जा कऽ के खाउ। हमही छियै मौगी जने जाय तऽ हम करिके खेबै। तऽ बुढ़वा के लए मतलब रखै छी, बुढ़वा के मतलब नहि छै हमरा। गोबा हम नहि खेबै बुढ़वा दीदी मे खेतै, हमरा मे नहि खेतै दीदी बुढ़वा। बुढ़वा जे या तखनी कहू तऽ अखनी दू हुराट हमरो मारता, दूटा गारि अहूँ सुनबै। हमरा नहि मारतै, हमरा के लए मारतै से? भैया के फाँटमे छै जे जेतै भैया मे खाय ओकरे मे खेतै। अते अनटटल कहाँ बोली रहतै टटायल। आइ काल्हि अहाँके 2 दिनसँ बड्ड बोली देखै छी हम, बदलि गेल यऽ। हँ, बदलि गेल छी हम। बाप रे, बुझाइ छै एकरा कोइ सिखेलकै पढ़ेलकै केना, तहिना एकरा बोली देखै छियै बदलि गेलै। एना तऽ नहि बजैत रहै। केकरा सँ गप करै छी यौ? गप हम ककरासँ गप करबै? ठीके छै, गप करबै। उएह कहलहुँ ने जे कनि बना तना देतै खेती पीती। हमरा पता नहि हैत बनायल। कते सलाह से कहै छै बना ने दियौ किछो, कनि बुढ़बो भूखल छै। बुढ़वा के लेल नाम लेलू। आ भैया से भए गेल छै भिन, बुझै छियै? भौजीके बोली केहन छै देखै छियै ने? बुढ़वा हँ, केनो छै जब ओकरा में खेतै, नहि तऽ चौक छै ने, चौक अपन कीन खेतै। ओ तऽ अहाँ छियै तऽ धनिया छियै जे घरके बुढ़बो के हमरो दूगो कर दै। हम कुछो नहि छियै, हमर नाम दोष नहि छै। एहन घरवाली तऽ भगवानके होना चाहिए अहाँ जकाँ। भगवान हमहूँ तऽ हमरा की लिखने रहियै भगवान जे एहन घरवाली भए गेलै जे गोपा दूटा भातो कहै छियै ने तऽ भरि पेट भात खाइ छियै ने, टहलै छियै ने, बोलै छियै ने। बुढ़बाके दूटा बेजो बात कहै छियै ने तऽ दूटा बुढ़बो सब लग बजै छै, नीके पुतोहु भेल हमरा। कते नाम लैत रहै छै बुढ़बो। जेठकी छै ने, जेठकीएमे अपन खेतै, हमरामे नहि खेतै। हम अपन पाबनि छी, जाउ अपन कहि दे। गौ बाप, आ हम केना करबै? पटरी तऽ बदलने नहि चल जाइ छै। कह तऽ बुढ़बाके लड़ाइ भेल छै, ओ ओकरा कहै छै ओहिमे जो खैया, बुढ़बोके राखते। आब भैया लिअ ने तऽ अहाँके तऽ मन जेबै सुखायल जाइ छियै, खाइए बेगे अहाँ मोटाके गोइ भएल जाइ छियै ने। अहाँके तऽ बात जाउ सुतू आ चाहे जे करू, अहाँके बजायब तऽ चारिटा चारिटा गारि सुनबै। हँ, हम तऽ पाबनि केने छी। के लगे जाउ तऽ कथी भेल तऽ? चमका दै छै कते तनिका कान लग बजै छै। गौ बात टनाक टना पाबनि कहीं नहि बोली रहै छै। तऽ केहन लगतै? देखलियै टोल में पाबनि केने रहै, बोलियो ने निकले ह सहल जे रहै। हम जाइ हम छी ने घर। देखै छी गौ बा, गौ बा, कान के जाली भांगना जाइ। सब किछु ये घर में। ए, गोर लागै छै बना अहाँके, खाओ। अहाँके गोर हम लागै। जाइ छी नैहरा। एगो गोर लागै छै, अहाँ जाउ, जहिना करब ने तहिना करब, बुझलियै? हम जाइ छी, जे मन से करब। नहि हम सकब। नैहरा। नैहरा जेबै? हँ, चलि जेबै। कथी लए रहब? हम बोला छी ने अहाँके। नहि बला कथी लए रहब अहाँ? बोला छी तब ने हमरा कहै नहि छियै। गौ बा, अहाँ कथी लए बला रहबै गौ? घर धन में सब किछु छै, तरकारी सब किछु छै, अपन बना कऽ खाओ आ दुनू बाप बेटा रहू। धन यहाँ जते मोटेलियै गौ बा, अहाँ कथी लए बला रहबै? कथी लए ना बाजै छियै? जाउ ने, सुतिए रहब कनि। हँ, हम जाइ छी। एना टेढ़ी ओकर बोली के छै, बदलि गेलै केना गौ बा? तऽ की पूछै छी हमरासँ? आब की करऽ सकबै? न धिया पुता देखै छै, बेटा छै दू दूटा, ओहो न देखै छै, खाय तक के नहि कहै छै, पूछै छै, की कहबो? तोरा तबे कहने रहियऽ जगह जमीनके कमी छ। हे, मोह छुटल यऽ तोरा अखनी तलिक? ओ तऽ ओहि डरसँ हम भागवत अठजाम नहि करबै कहलियै छी। पछुआर वाला खेत हमरा किताबमे मिलै छै, दए दए, 3 लाख टाका दै छै, चलि जा काशी। अपने नहि तोरा डिबिया लए कऽ ताकना घुरलक बेटा सब। की करबै हे? अलानीमे घर बनेने छियै आ नमरी सब हम की करबै बेच कऽ? आँय? नमरी घर बनबै छै अलानीमे, नमरी राखना छै धपा धपा। पैसा नहि छौ, चाह पीतियै। हमरा नहि दै छै धिया पुता बड्ड। हमरा बड़ दै छै धिया पुता। हम धिया पुता बल पर नहि जियै छियै। कोसी महारानी नहर खोलि देने छै, सब दिन माछ मारै छियै, हेते हेते बुआरी आ खाइ छियै दुनू छाक। साँझ खिना एबो एक टाइम खाइ लए। हम चलि आबियौ, हम तऽ ताकैत रहै छियै कोना से हे एतै आयल तऽ हे गुदस्ता। भगवान तोरा नीके कर। हँ? बैठ न तऽ दिया। नहि काका, हम जाइ छियै, आबियह तू बरू साँझ खाना। खा न ले तब दिया। अपना तऽ तोरा खायके ठेकाने न छ आ हमरा कहै छ खा न ले। ओहो बात ठीके कहली। वही आबियह, लट्टा माछ ऋण के राखने छियै, तोरा खियबै आइ। हे तऽ आब कते दिन हमरा आरके जीबे कर? ले जाइ छ काका। हे तऽ जेना तेना आब तकलीफ तऽ तू अपने से लेने छ, तऽ हम की करबै? बेटा सब कुपातर भए गेलै, की कहबो? देख कऽ नहि ने धिया पुता जनमेना छ। तोरी सब पंडित फेल भए गेलै, तब हम अपने भेलियै। की करबै, दुःख जे छै से तऽ काटै पड़तै। एक रत्ती भोरके बिछा दै छियै, धिया पुता सबटा एहिपर रहतै छाहरिमे। कनिया छ? नहि देखै छै से? देखै नहि छियै तऽ आँखिमे मोतिया बिन भए गेलै। एखन जे पूछै छियै जे खाय पियै लए भेल छ कुछो? ऊ तऽ हमरे फाटमे छै, जकरा लए छै तकरा लए जेतै। जेहन करनी छै ओहन भरनी हेतै। बुढ़बाके खाय लए देतै ओना, सब चीज देतै ओना, आ एतै खाय लए हमरा लए, हम किए देबै खाय लए से? दीदी। आँय? दीदी, एगो तऽ खाय लए नहि तऽ हम पाबनि केने छियै, भरि दिन भूखल छियै, एक दिन कऽ के खाय लए कथी हो जेतै? पाबनि करना छै तऽ पाबनि हमसब नहि करै छियै तऽ कथी बुढ़बाके भूखले राखबै? तब अहाँ जानबै ने भूखल रखबै से। पाबनि करै छै तऽ कथी पाबनिमे खाना नहि बनै छै घरमे की? एक दिन कहियो के देबै तऽ कथी हैत कहू तऽ। नहि देबै अहाँके देलक सब किछु तखनी हमरा पुछलक है। हमरा कथी अहूँ के देने यऽ ने, हमरा तऽ नहि देने यऽ। जते ओ छोटका बेटा के मानै छै ओते ओ बड़का के नहि मान रहल छै। बड़को मन अहाँके तऽ घरवला के खेनाइयो नहि अखनी भाइजी यऽ। बुढ़वा के हरदम मुँह पर खाली अहीं सबके बात सुनैत रहै छै, अहीं सबके बड़ाइ रहै छै, 10 गोरम जाके कहै छै, हमरा सबके तऽ खाली घिनैष्टाइ करैत रहै छै। हमरा कहाँ अथी होइ छै। ए कन्या तोर और का हमरा खातिर झगड़ा झाटी नहीं कर। बुढ़वा का पेट भरि गेलै सुनिए का, हम छोटके टाका उठा के देने छियै, तोरा आर के की देने छियै? जकरा देलकै ओकरे बहु रहै, दोसर घर वाली रहै, दोसर बेटा रहै, तकरा लए दए देलियै। जकरा जकरा देलकै ओकरा लए जैतै खेतै, पाबनि करै कुछो करै, हम नहि दै वला छियै बना कऽ खाय लए। दुनू प्राणी लए तोरा खातिर हम नहि, हम ई सबके झेल झपटामे नहि रहै छियै ओते। जा तऽ ओ पाबनि तोरा हफ्ते हफ्ता आबै छै। तऽ की कहबै बाबूजी पाबनि नहि करबै हम? देलकै सब चीज ओकरा देबै खाना बना कऽ हम खाय लए। देलियै तू छी ककरा घरमे निकलि नहि जो, केरा या सेब आ दूध एतै ओहिना मंगल आबै छै 8 दिन पर घुमि कऽ। कथी भेलो बाबू खेली गो मुँह देखै छौ लटकल छौ ककरा मुँह लटकतै नहि रे। की भेल? अरे तोहर बहु जे करै छौ से हम कम नीक से बुझै छियै रे रमखल्ला। की केलको हमर बहुरिया? हम एतने पूछै छियौ, हम जे कमेलियै सबटा छोटके के देलियै, तोरा नहि देने छियौ कुछो। एगो जे देलही से हम तोरा कहै छियौ कथी लए देलही कि नहि देलही, कहियो कहै छियौ? टाइम कते भेलै है? ई जे कहलकै खाना बनाय लए हमरा कहलकै। ए एकरा कही मुँह चुप करतौ कि धैले सटका हम घसि देबौ, मन हमर खराब भेल चल जाइ छौ। तोरा एते मन अघोर छौ कथी लए? अरे भोर से जे आदमी भूखल छियै, ब्लड प्रेशर या देह ये एक मुट्ठी खाइ नहि छियै। खाय लए कोनो रोग छै? ये आम फाँट में खो चाहे ओहि फाँट में खो, तोरा कतौ एकटा पेट खा सकै छी। तू सुनै छी गप की बजै छौ? की की केलको अखनी खाइ खातिर? जनरेटर के बोरिया नहि केने छौ भनसा? अरे मंगल छियै ओकरा। तऽ ओकरा मंगल छियै तऽ पूरा खानदाने के मंगल छियै। आ तोरे में एक मुट्ठी खा लै। बुझै नहि छ कुछो? कथी नहि बुझै छियै? मनु सह कि नहि छ? या संस्कार देना छ my बाप? कथी संस्कार देने छौ? कहल पर छै ने, कहतियै तब ने हम खाना बनातियै। तोरा कहना चाही ना, ए तोरा नहि कहना चाही दीदी। आ तोरा बहु के हाथ में से टांग में सब ओ गडले रे गाजा पी के एलै। तोरा बहुरिया छ, तोही टा छी श्याम बौ। जाउ ने अंगना ऐट कथी करै छै फजल? तोही दुनू टा सब नहि सकबै, ए ई सब एना एना के दुनू प्राणी के रहै छै सब दिन के, अहाँ ओहि बीच में जाउ। हम कथी करलियै से? हम बुझै छी, अहाँ तऽ बुझै छी कुछो नहि करना भाई, ई दुनू प्राणी ओहिना करै छै सगरे। हम तऽ नहि करना पाबनि के जे बाबूजी के दऽ दियै खाइ लए। दुनू प्राणी ओहिना करै छियै। ये सब का ऐसे जो न तोर और का करता ये जो था प्रतिष्ठा। हे तू अपना अंगना में जो न बड़का थाने रहिया। तोरा हम कहै छियौ जे तोहर बहु मंगल करै छौ आ कि बुध करै छौ, हमरा और के जे खेबै पीबै तऽ तोनु उपाय कए के राखि दै छौ। आँय? तऽ से तऽ घरमे करना हेतै की? घरमे की केना छै? कुल्हा अपने से चढ़लै हंडी, हंडी चढ़ि के चललै चौरक कोठी मे। नहि करना छलियै। जा पियत पियत ओ नहि कतऽ बता रहै छी। आँय? आ घरमे जरी जाइ छौ बता। नीक गया ना, नीक गया ना, आखा दिन मारि खाइ। सब दिना तू मारि खेलही आ बुढ़ारी तऽ खाइते रहबही हमरा। बैगना चटनी कर दे, हम चले बस हमरा कुछ नहि हैत, हम नहि करब कुछो। सहल छै, सेब नाशपाती लाबि दही ने, केरा मे घोरि के जिलेबी छानि के लाबि देलियै भोरे। नहि कहै छै, जो ने जो ने तू ने। चलो ना ना सर सब ने तहन अपने दशा या हाल है तऽ हमर की लेबह? जा ने, हम तऽ जाना ताना हम टोलो पर मांगि के खेबै। जो। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै, और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।